नमस्कार, स्वागत आ अभिवादन अछि। हम धीरेन्द्र प्रेमर्षि। आइ बहुत समय के बाद मोन भेल जे किछु बाजी। कोशिश केने छलहुँ जे फेसबुक लाइव आबी, मुदा ओ आदत जे छूटि अछि गेल तऽ ओहिमे कनेक दिक्कत दिक्कत भेल। प्रसंग ई अछि जे मिथिला मिरर ललित नारायण झा आ पछिला समयमे हमरा लगैए मिथिलाके जमीनी बात सबके बहुत गहिया कऽ धरै छलाह वा धऽ रहल छथि आ परसल करै छथि जनमानसमे वा कही जे मैथिली पत्रकारिताके एकटा पर्याय जकाँ बनि कऽ सक्रिय छथि। आइ अहिना सुनबामे आयल जे हुनकर जे मिथिला मिररके यूट्यूब पेज छनि ताहिमे व्यवधान आबि गेल छनि। व्यवधानके कारण ई बुझबामे आयल जे मैथिली ठाकुर प्रसिद्ध गायिका, कलाकर्मी आओर हालहि बिहार विधानसभाके विधायक भेल व्यक्तित्व ओ कॉपीराइट क्लेम कऽ देलखिन कोनोके लगातार 3 बेर, ताहिसँ हुनकर जे यूट्यूब चैनल छनि से रुकि गेलनि। ई तकनीकी बात हेतै। आ बड़ बढ़िआँ ई हुनकर अधिकारके बात छलनि हेँ, केलखिन, नीक बात छै, ई भऽ सकै छै, हेबाको चाही। मुदा एकटा बात कनिक विगतमे जेबाक मोन होइए, मैथिली भाषा साहित्य संस्कृतिके सम्बन्धमे कऽ रहल छी। एहिठाम मैथिली कहला पर दूटा चीज चलि आयत, एकटा तऽ मैथिली ठाकुर सेहो मैथिलिए नामसँ चलि अयती आओर दोसर मैथिली जे भाषा साहित्य संस्कृति अछि हमरा सभक आत्मसम्मानके जे विषय अछि सेहो जोड़ा जाइत अछि। तऽ मैथिलीमे जे जेना काज सब भऽ रहलैए अखन धरि परस्पर सद्भाव सौहार्द्रताके आधार पर भऽ रहलैए। तऽ एहिमे असलमे कही तऽ मैथिली ठाकुरके हमहूँ जे चिन्हने रही जहिया पहिल बेर तऽ मिथिला मिररके माध्यमसँ। हम काठमाण्डू रहै छी, तहिया हमर हेलो मिथिला रेडियो कार्यक्रम खूब सुनल जाइत छलए। हमर अपने तरहक संसार छलए, गीत सङ्गीतमे हमहूँ रमल रहै छलहुँ हेँ, मुदा हमरा मैथिली ठाकुरसँ परिचय भेल रहए मिथिला मिररके माध्यमसँ आओर एकरा लेल हम आभार प्रकट केने रही मिथिला मिररके प्रति जे एतेक सुन्दर प्रतिभाके परिचय देलहुँ आओर साक्षात्कार करबेलहुँ ताहि हिसाबे। तऽ ई महत्वपूर्ण बात छलैए। आओर मैथिली ठाकुरके जे व्यक्तित्व बनलनि, जाहि तरहे ठाढ़ भेली ताहिमे कतहु ने कतहु ओ मैथिलीमय पहिचान जे छै, मैथिली सम्बन्धी जे काज सब छै ओकर बड्ड पैघ भूमिका। एकटा हमरा नहि मोन पड़ैए कोनो रियलिटी शो रहै टेलीविजनके, ताहिमे जे ओ सहभागी भेल छलथि हेँ तऽ ओहिमे भले ही ओ प्रथम स्थान नहि प्राप्त कऽ सकली, लेकिन लोकक मन मस्तिष्कमे बैसयमे सफल भेली ओहीमे। आओर ओहिमे ओहिठाम धरि पहुँचाबऽमे मैथिल जनके शायद पैघ भूमिका रहनि। ओ भूमिका एहि हिसाबे जे हुनका सब हाथो हाथ लेलकनि। आओर ओ किया तऽ ओ अपन परिचयमे कहलखिन जे हम मिथिलासँ छी, मैथिली हमर मातृभाषा छी। बड़ पैघ शक्ति होइ छै एहिमे। अहाँ देखबै इतिहासमे जे जेबै तऽ जे जे मैथिली भाषा साहित्य संस्कृतिके अपन कहि कऽ आगाँ अयलथि हुनका ई मैथिली भरपूर ऊर्जा देने छनि। अहाँ देख लिअ इतिहास, चाहे शारदा सिन्हाके बात करू, ठीक छै, बादमे आरो कते कते छथि जे जगह पर तऽ पहुँचलखिन लेकिन मैथिलीके कतिया देलखिन। एहन बहुतो मैथिली ठाकुर सब पहिने यदि जायब तऽ मिथिलासँ उठल परम्परा ठाकुर सेहो छथि, आनो कतेको छथि, मुदा जेँ कि ओ मैथिल बनल नहि रहि सकलथि। तऽ ताहि दुआरे बड़ बढ़िआँ एकटा व्यावसायिक जीवन हुनको हेतनि। लेकिन अहाँ संसारमे जतऽ जे जेना भऽ जाय, लोकक मन मस्तिष्कमे तखने बैसल रहि सकब जखन ओहिठामके माटि पानि भाषा साहित्य संस्कृति जनमानससँ जुड़ल रहब। तऽ ई लाभ मैथिलीके भेटल छलनि हेँ आओर एकरा जँ कायम रखने रहथि तऽ बेसी नीक रहतनि, से हमरा लगैए। हमरा ई नहि लगैए जे मैथिली ठाकुरके ओ कोनो जे गीत छलनि हेँ वा इंटरव्यू छलनि हेँ ललित नारायणके मे, ताहि कारणे मात्रे ललित नारायण चललथि सेहो बात नहि छै। ईसभ परस्पर सहयोगके बात होइ छै। नेपालीमे एकटा कहबी छै जे ढुङ्गालाई माटोको भर, माटोलाई ढुङ्गाको भर। यानि कोनो पहाड़ जे ठाढ़ होइ छै तऽ ओहिमे पाथरो रहै छै, माटिओ रहै छै, बॉलो रहै छै, सब एक आपसमे गेटाइत जाइ छै तखन, है ने? माटि कहतै जे नहि, हमरा पाथरसँ कोन मतलब, पाथर कहतै जे नहि नहि, हम तऽ पाथर छी। ओहिसँ नहि होइ छै। अखन अहाँ पाथर छी, चाहे शालिग्राम बनि कऽ पूजाइ छी, चाहे पहाड़ बनि कऽ ठाढ़ छी, तऽ ओ माटिक कण सभक कारण ओ जे हटि जायत तऽ अहूँ किछु नहि रहब। आ माटि जे कहतै जे नहि, हमही छियै पाथरके भगवान बनेने, तऽ सेहो गलत छै। तऽ ई परस्पर सहयोगवला बात रहऽके चाही। आओर मैथिलीके जेँकि अखन उमेर तऽ बड्ड बेसी नहि छनि, अखनो शायद भारतमे सबसँ कम उमेरके विधायक भेलियै हँ, 25मे वर्ष छनि। तऽ चेतनाके विकास कनि उमरके सङ्ग सेहो होइ छै। यद्यपि ओहि हिसाबे बेस चेतन बुझाइ छथि, बातचीतमे एकदम प्रौढ़ता अबैत गेलनि हेँ। मुदा हमरा एकटा बात मोन पड़ैए, एकटा कोनो प्रसङ्गमे जखन सौराठ सभाके बात आयल छलैए, सौराठ सभासँ ओसभ गुजरि रहल छलीह हेँ, तऽ किनको परिचय दैत हिन्दिएमे जे ई बरक बाजार कहि कऽ हँसि देने रहथिन। तऽ एहिपर बहुत रास घोल फचक्का भेल छलै आ बहुत गोटे एकरा दोसर रङ्गे लेने छलखिन हेँ। तऽ हम प्रायः ई कहि कऽ बचाव केने रही जे नहि, मैथिली अखन नेना छथि, एहि तरहक चेतना नहि छनि। ओ प्रायः सहियो रहल हेतै। मुदा आब धीरे धीरे जेँ कि देशक ओ विधायिकामे पहुँचल छथि, तऽ आब एहू सब चीजके ध्यान देबऽ पड़तनि। ई समग्रमे मिथिला मैथिलीके बात छै, मैथिली ठाकुरके अपन प्लेटफॉर्मके बात छै, जाहि बूतापर ओ ओहिठाम पहुँचली हेँ, है ने? अहाँके आइयो धरिके गायकी सबके जँ देखल जाय तऽ अहाँ ओहि गीत सभक कारण अहाँके गायन विलक्षण अछि, अहाँके प्रतिभा अद्भुत अछि, अहाँके साधना स्तुत्य अछि, ई सब सब मानब। मुदा जे चीज अहाँ लऽ कऽ उठलियै ओ मिथिलापन लऽ कऽ आ मिथिलाके लोकगीत सब लऽ कऽ, यदि अहिना ओहिमे टेक्निकली अहाँ छोड़ि दियौ अलग बात, ओ गीत ककरो ने ककरो छै, केओ ने केओ पहिने गौने छै, केओ ने केओ गबैत एलैए, अहाँके मौलिक नहि अछि किछु, ई सभटा एहि समाजसँ लेने छियै अहाँ, तऽ समाजके प्रति तऽ सब दिन अहाँके ऋणी रहऽ पड़त। एहिमे यदि केओ अहिना तकनीकी कोनो चीज आनि कऽ जे कहि दिअ जे नहि, ई हमर कॉपीराइट अछि, तऽ हमरा लगैए ई ओतेक उचित चीज नहि हेतै। तऽ अहूसँ बढ़ि कऽ आब जेँ मैथिली ठाकुर बहुत ऊपरका श्रेणीमे पहुँच चुकल छथि, तऽ हुनका ओहि स्तरके मानसिक व्यापकता आनऽ पड़तनि। एकटा हिन्दी फिल्मी गीत छै कोनो जे ऊँट वाली से जो अगर यारी करो राजा, तैयारी करो मोरे राजा, जरा ऊँचा करो घर का दरवाजा। तऽ ठीके अहाँ राजनीतिमे गेल छी, अहाँ प्रति बहुत लोकके आस छै, हमरो सबके आस अछि, विश्वास अछि जे बहुत किछु करबै। तऽ ई छोट छिन बात सबमे ओझरासँ हमरा लगैए जे बचऽ पड़त। एकटा चुटकिला सुनने हेबै अहूँ सब जे केओ बिहारेके एकटा युवा अचानक कोनो बातमे कहलखिन जे हम जँ कोन अम्बानी, हँ, मुकेश अम्बानी सन जँ धन हमरा भऽ जाय तऽ हम मुकेश अम्बानीसँ बेसी कमायब, तऽ से कोना? एह, तऽ हम 4टा जे ट्यूशन पढ़बै छी सेहो ने हमर कमाइ रहत। तऽ ई मजाकके बात छियै, सामान्यतया हँसी छियै, मुदा बड़ा गम्भीर बात छै। आब अहाँ मुकेश अम्बानी भऽ गेल छी, ओहिठाम पहुँच गेल छी जतऽ हमरा लगैए ई यूट्यूबके 8 साल 9 साल पुरान कंटेंटके लऽ कऽ स्ट्राइक मारब आदि इत्यादि ओ ओहि समयके ट्यूशन पढ़ायल जकाँ हैत। एहि सबसँ कनि आगू उठू बुच्ची, नीक रहत। आओर ई कोन हिसाबसँ कहि रहल छी, हम चुनावके समयमे बस शुभेच्छा रखै छलहुँ हँ मोने मोने, किछु कहबाक अधिकारी एहि दुआरे नहि छलहुँ हँ जे वोटिंग राइट सेहो नहि छलए, किछु नहि, हम नेपालमे रहै छी। मुदा जेँकि ई सवाल मैथिलीके छै, मैथिली भाषा साहित्य संस्कृति मिथिलाके माटिके छै, आ मिथिलाके सन्दर्भमे हमसभ अखनो बुझै छियै जे ओ भारतके नहि छै, नेपालके नहि छै, मिथिला अपनेमे मिथिला छै। सौंसे मिथिला एक्के टोल जकर मैथिली माइक बोल। आ ओहूसँ आगाँ बढ़ि कऽ हम अपने पाँतिमे कहल करै छियै जे मानैत छी जे अखन नहि अछि दुनिआँके भूगोलमे, तैयो हमसभ बचा कऽ रखलहुँ जकरा माइक बोलमे सोहर लगनी जटा जटिन की झिझिया साँझ परातीमे एकहकटा मिथिला जीवैए एकहक मैथिल छातीमे। तऽ ई मिथिलाके जियाबऽके लेल हमरा सबके सबके अपन अपन जगहसँ अपन तरहे पहल, प्रयास आओर क्रियाशीलता रखने रहऽ पड़त। एहिमे छोट छिन चीजपर नहि ओझराइ, खास कऽ कऽ मैथिली ठाकुर प्रति जेकि हमसब बहुत बेसी आशावादी छी, हिनकर निरन्तर ऊपरका यात्राके हमसब कामना करै छी। तऽ ताहि लेल चाहै छी जे ई नाइन टटा बातमे अपन ऊर्जाके क्षय नहि करथि आओर हुनकर अग्रगामी जे यात्रा रहतनि ताहिमे हरेक मिथिलावासीके सङ्ग साथ सहयोग आ सद्भाव बनल रहनि। ई वातावरण बनेबाक काज तऽ फेर मैथिलीएके भेलनि ने। बेस तऽ नमस्कार।